ले मान करतै भौजी हमर सरसों के साग। बाप के जता छौ रे रे, अंदर जा बुआ। मन करैया हमरा सरसों के साग खाए के। कान पकड़ै छियै, पैर पकड़ै छियै तो। ठीक छै, आइ दिन से देख लेलु तऽ की नाम करबो तोरा। आलू गोभी के तरकारी, पोई पाई के मसाला, बुढ़िया कानी कानी भरे, बुढ़बा लाठी लाके दौड़े, आ बुढ़िया टीसा ना पा दे, बुढ़बा लांक लाके भागे। अइये बाड़ी के बढ़िया जकाँ तामि दै छियै, एहिमे कोबी रोपि देबै, बैगन रोपि देबै। की भेल ये भौजी? देखक देखक देखक, आइए डॉक्टर ओना कऽ के अहाँके मना केलक से घर से बाहर नहि निकलै लए, आ तैयो अहाँ बाड़ीमे चलि एलहुँ आँय? यौ बौआ, की कहै छी, जहिया से धिया पुता पेटमे भेलक हँ तहिया से कुछो कुछो खायके मन करैत रहैया। कखन तो अचारके छिलका चाटै छी। बुझक बुझक, अचार के छिलका किया खाइ छै? खट्टा खुट्टी किया खाइ छै आँय? बच्चा पर जरा पड़तै, एना किया करै छी अहाँ? की कहै खाय के छी मन बौआ करैया यौ? कहू खाली। जहिया से हमरा धिया पुता पेट में भेलक हँ तहिया से मन छुछुआइत रहैया। मन छुछुआइया? हाँ, कुछो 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 मन करैत रहैया खाय के। अरे कथी खाय के मन करैया, कथी पर मन छुछुआइया, कहू ना अहाँ। बौआ यौ, आँय? मन करैया हमरा सरसों के साग खाय के आ मकई के रोटी। सरसों के साग? आइयो भौजी, तऽ अपना खेती में तऽ सरसों के सागो नहीं है, तऽ कतऽ से हम आनि दू अहाँके आँय? बौआ यौ, कहली कि जाउ ने केकरो खेत में से तोड़ के लिए अयती रह, बड्ड मन करैया खाय के, आ नहीं खैबै तऽ अहाँके भतीजा होत तऽ लेरहा भऽ जायत। से तऽ सही बात कहलियै। आ, से गैया तऽ सही बात गै। कहलियै, जकरा पेट में धिया पुता रहे ओकर अगर कोनो चीज के मोनो केलक, छुछुआयल खाय के मन केलक, आ, अगर नहीं दियो आनि के तऽ ओकर बच्चा लेरा भऽ जाइ है। लेरहा भऽ जायत आ भरि दिन लेर चुएत रहत भतीजा के, ताहि दुआरे कहै छी कतौ से अहाँ हमरा तोड़ के ला दू। ये भौजी, बड्ड मन अगर हम करैया। ककरो खेतियो में से तोड़ के आनि देब तऽ खेती वाला तऽ हमरा 10टा बाते कहत ना। जाउ ने कनिको ला देबै ने तऽ हमे निमान कऽ लेबै आ खा लेबै तऽ हमरा संतोष भऽ जेतै, बुझलियै? ओ सरसों के साग लेमान करे ला चाहे छी ना? आ, गई माय गई। ये ये जब तक हमर भतीजा इकलल नहीं तब तक अहाँ घरे जाओ, घरे जाओ, आ कोनो चीज के दिक्कत हुए तऽ हमरा खाली कहत के चलब, बुझलहुँ? अहाँके सरसों के साग चाही ना? हाँ। हम अखनते जाइ छी सरसों के साग ला, अहाँ जाओ जाओ, घरे में बैठ, हम देखै छी कोदारि है या गई माय गई माय। आइ हम सरसों के साग नीक से बनेबै आ मकई के रोटी। जाइ छियै अखनते से सामान तमान ओरिया लेबै। ले मान करतै भौजी सरसों के साग, ले मान करतै भौजी सरसों के साग, ले मान करतै भौजी। भौजी के पेट में छै एगो बच्चा, भौजी के पेट में छै एगो बच्चा, एतै जे दुनिया में कहतै हमरा चाचा, फुलबरिया में खिलल छै गुलाब, फुलबरिया में खिलल छै गुलाब, ले मान करतै भौजी सरसों के साग, ले मान करतै भौजी। ओ नहीं तो हमरा भौजी के सरसों के साग आ मकई के रोटी खाय के बड़ शौक भेलै आइ, बड़ शौक भेलै, ताहि दुआरे हमरा कहलकै भौजी बौआ यौ अहाँ कनि जाउ आ साग तोड़ि के नेने आउ, आइ मकई के रोटी आ सरसों के साग खायब। तेँ हम एलियै अपना भौजी दुआरे साग तोड़ै लए। ओनाहितो हमरा भौजी के पेट में धिया पुता छै, आ जकरा पेट में धिया पुता रहै है ओकर मन बड़ छुछुआइत रहै कन, कखनो मन गेल कि ई चीज खाउ, कखनो मन गेल उ चीज खाउ, कखनो मन भेल ई खाउ, तऽ ओनाहिते हमरो भौजी के छुछुआइ छलै, से साग खायके मन केलकै तऽ हम अपन एलहुँ तोड़ै लए, तोड़ै लए एलहुँ। बढ़िआँ से तोड़ि लै छियै एक फोफड़ा आ तकर बाद लऽ जेबै अपना भौजी लए, लऽ जेबै आ कहबै भौजी अहाँ कऽ लिअ बढ़िआँ से आ मकइके रोटी पका लिअ आ खाउ भरि पेट। किया तऽ हम अपना भौजीके बड्ड मानै छियै। हमर भैया गेलै बाहर, कहलकै कि बौआ रे कोनो चीजके दिक्कत नहि दियक भौजीके, ख्याल राखिए, तेँ हम ख्यालो राखै छियै, नहि तऽ हमरा की लेना देना छै। आँय, हमरा तुरियाके जतेक छौड़ा छलै सबके बियाह भऽ गेलै, एकेटा हमही कुमार छियै गाँवमे। हमही कुमार छी। हमर बियाह शादी नहि होइए। भौजी एखन निहोरा करैत रहै छी से भौजी अपना बहिनसँ हमरा बियाह करा दिअ, बियाह करा दिअ। तऽ हमर भौजी कहलकै हमर काम धन्धा कऽ देबै तऽ अहाँके बियाह करा देब। तेँ हम भौजीके जे जे कहलक से से हम कऽ कऽ दै छियै, जे जे कहलक से से कऽ देलहुँ। लेकिन डरो होइए, खेतीवला सब चलि एतै, जकर खेती हइ से चलि एतै तऽ बातो कहत हमरा। चोराके धाइ धाइके तोड़ि लै छी, की करब। जा रहल छै खेत देखै लए कनि, आ बेटवा दाई सब पकड़ा जेतै तऽ नहि हम ओकरा टांग हाथ तोड़ि देलहुँ तऽ फेन कथी लए। जते ओ बुझि रहल यऽ से नहि ने बुझौ, आ ककरो जजाके नोचि लेत, अथी कऽ लेत। आ नहि तऽ के मटर सब बाउग केने छी से खोटि लैए, केराउ सब बाउग केने छी सब से खोटि लैए। आइ छै खेतमे आ ककरो हम सरसो तुरंत पकड़ि लेलियै तऽ ओकरा हम छोड़बै नहि, ककरो खाली हम देख जेबै। हमहूँ आबि के हमरो नाम छबै के झुनाला, सब चीजके भाई के तोड़नाइ ओकरा अथी छै, ककरो बापके छियै, सबके तोड़ि ले जबरदस्ती। आ ककरो आइ पकड़ि लेलियै तऽ ले मान करतै भौजी हमर सरसों के साग, ले मान करतै भौजी हमर सरसों के साग, ले मान करतै भौजी हमर। ओए ओए भौजी धाय धाय देखै छियौ रे। अरे तोरी बहिनी, ई तऽ खेती वाला चलि एलै भाई, भाई निकले दे। तऽ छोड़बै नहि रे, निकले दे। तू कतौ भाग के जमे रे। अरे भाई, रुकबे कि नहि रे? तऽ भाई एनहिये आबि गेलै। बाप के जता छौ रे। रे अंदर जा रुआ। जा, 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 जा। किया तोड़ रे? तू ककरा पूछ के ले हुल्ले खेत में? हैं? काका कहाँ तोड़ लिया, कहाँ तोड़ लिया? कहाँ ने तोड़ली तू? आई। पूरा खेत के तू धाइन देले हो। देखा हैं? काका कहाँ काते में तो तोड़े छलिया बाथू। तोहर बाप के खेत छलौ सहुल दलही। हैं? तू ककरा पूछ के हुलाली तू खेत में? आ देखा काका, हैं? हे, नहीं तोड़ लिया, नहीं तोड़ लिया, सही में कह- तोड़ली है या नहीं तोड़ली हमरा वैसे नहीं मतलब है। किया हुला तू? अरे खाली हुई हैं? गेलिया तऽ की भऽ गेलिया? हैं? की भऽ गेल? सोना चांदी ओहि खेती में राखल हौ, से हम लऽ के चलि गेलिया। बे, सोने चांदी हमरा लेके छै रे, तोरा लेखे ने बुझाइ छै नहि छै। आ, जाय दे हमरा। कतऽ जेबे तू? तोरा से बेन दंड लेने छोड़बौ ने रे। देखा काका हे। हैं? कथी के दंड हो? कथी के नहि? आहो, एते बा साग तोड़ लिया ताहिमे तू दंड लेबह? तो बाप के छलो से भूलि गेलै रे। देख, हैं? देख। से हिम्मत तोरा केना भऽ गेलौ? बात ई छलै कि हमरा भौजी के पेट में धिया पुता है, ओकर ओकरा मन केलकै कि मकई के रोटी आ साग खैतू, ताहि दुआरे हम एलियै कनि साग तोरा तोड़ि बहिन के भौजी के बाप के धोती में है तू। हैं? तू एते अथी करै छै? है, केहन बात बजै छै? केहन रे? केहन बात बजै छै? केहन बजबै हम? बात कर। बात करैया तू भगले के तरे। तोरा बहिन के एते हिम्मत भऽ गेलै? तोरा एते हिम्मत भऽ गेलौ? है। टांग हाथ छोड़ि देबौ रे। फेर देखा के, हे। कथी फेर देखा? बेजा बात भऽ जेता तोरा, बेजा बात भऽ जेता। चोर बजा तू चोर एना- से रे। हैं? तू हमरे पर के शान देखबै छै? आइ हो एक राति हम साग तोड़ लेलिया तऽ तोरा कोन अथी कऽ देलिया हो? कोन रे तू कऽ देले? बात कर। बात करा देखी रे तू खेत में कते तू धानि देला देखी। आइ कतऽ कतऽ धान? देखी। कतऽ धान ये देखा बात। मटर आ केराउ सब छै। तऽ हइ तऽ हम की करिया हो? तऽ धान छी के नहि धान छी? कोन सब खेत? चीज तोड़ के बेटा ठीक ले। एक राति साग नहि तोड़ एक रत्ती के बात छै रे। तू एते बात हमरा कह। बात के बात छै, एक रत्ती के बात नहि छै। कहै छै कतऽ भागै छै तू? आइ तारीख से नहि अबा कहै छै ने, कल जोड़ै छै तोरा, पैर पकड़ै छै, आइ तारीख के बाद नहि अबा हम, बुझलह कि नहि? तू तऽ आबि गेले, तू थोड़े छोड़बे फेर रे। ओ एहि दुआरे एलहुँ कि हमरा भौजी के पेट में धिया पुता हेतन, ओकरा मन केलकै तऽ नहि तोड़ि के दिए साग। बे भौजी के छोटा कर मतलब हम की करियो रे? तऽ तोरा की भेला? तऽ की किया के दिले रे? छटपटाइ तू छै? भौजी के बड मानै छी तकरा की के दिही? आइ की कर छले? ओ काज नहि छौ। एते जा, खेत जा, जा। पथारी एकदम की ओए, की भेलै? तोड़ लेलियै तऽ कोन बड़का जुलुम कऽ देलियै हो? सुनल हौ? तऽ जुलुम नहि केने रे। ओ की भेलो? किया लड़े छै एकरा से? सब की बेचल उखाड़ लेलक हन गोट। सब केना गोट उखाड़ सब, लेलक? हाँ। हौ देखा कहो मनसुखा भैया, देखा केहन बात बाजे बुढ़बा हो। आँय, एक रत्ती साग की तोड़ लिए ताहि खातिर हमरा 10टा बात कहलक, तखन से उठा उठा बजाबो केलक। कक्का जा तक साग पात के समय है काका, तोड़ लेके तऽ की भऽ गेलै? हे गे, तू हे बुझाइ छी रे, तू अपना के तोड़त भी नहि आँय, तब क्या हमरा हाथ कर छे रे? बात बुझाल तऽ काका। अरे बुआ के तो सागे खाए के इच्छा हो तो बाजार में अनेरो बिका है सस्ता में, क्या वहाँ से खरीद के लगा के आए छे? दूसरा खेत में टप गेल, अभी बात सुन ले। हाँ, आ डंड जो मारो तो कतौ अपना से दंड लेबै, बहुता ना थाइन देलक हँ। अच्छा है छोड़ा, जा तक माफ कर दक, पहली माफ बार कऽ आयल दह। छलै खेत में तोड़ लेलकै तऽ की भऽ गेलै? जा तक, जा तक है ना, अब कनि मनि तोड़ लेलकै ओहिसँ नुकसान थोड़े ना भऽ जेतै। सही की बात भऽ जेतै है ना? सही बात। अरे जे भेलै से भेलै, आइ तारीख के बाद देखिया तऽ तू हमरा से जुर्माना लिया मारिया और पीटिया। आइ तारीख बाद तूहू सुन ले, केकरो खेत में जाइ छी तऽ पूछि लेही केकरो से, केओ काका साग तोड़िया, ई तोड़िया। पेट कोहर घुसि गेल, केना हिम्मत भऽ गेलै? आ बिन कहल घुसि जेबी आ धांग देलियै तऽ डर आब जुमा नहि तऽ अयबै, लेबे हे, करतौ। कान पकड़ै छियऽ, पैर पकड़ै छियऽ तोहर। ठीक छै, आइ दिन से देख लेलहुँ तऽ की नाम करबो तोरा। हँ, मारिया पिटिया। आ बाजारो में अनेरो बिकाय सस्ता में साग, जो बाजारो में किया खरीद के खाइ छै? कमेबे ने करै छै तब छत्तै छी कीन के, कमाइ तब ने। ककरो खेत में नहीं घुसिए न। ठीक है। जा दे काका, छोड़ा। बुझब तऽ आँय, एक रत्ती सागके खातिर हमरा कते बात कहि देलक, कते बात कहि देलक। जाइ छै भौजीके 10टा हमहूँ बात कहबै। आगे से देख लेलियौ आ सीधे हम काटि देबौ आ छोड़बौ नहि तोरा हम, से बुझ ले तू। दाय गे दाय, अखन तक चुनालाल बौआ नहि एलै हँ, कतऽ रहि गेलखिन, कतऽ रहि गेलखिन? बुझौ तऽ हम मकई के रोटी बना के रखले छियै आ ठंडो भऽ गेलै। सोचलियै कि आइते रहता हाय हाय के मक अथी सरसों के साग बनैतियै रह हाय हाय के, अखन तक नहि एलखिन हँ, कतऽ रहि गेलखिन? बाप के अलुआ तऽ रहि गेलियै हम। ओ चुनालाल बात करै छी बौआ, अहाँ। लेलियै साग? लाउ ने, जाइ छी बनाबे बुझौ। हबर हबर के बना के अरे खाउ। कोन साग, कोन साग? आइ अहाँ चलते तऽ कते कते बात सुनलहुँ आइ। हाँ, सबटा अहाँके कारण भेलै, सबटा अहाँके कारण। की भेल यौ? हमरा पर किया तमसाइ छियै अहाँ? हम अहाँके की कयलहुँ हँ? की केलहुँ? हमरा बौआ बड़ शौक होइया साग खाइके, आइ साग तोड़ै लए गेलियै तब ने खेती वाला हमरा 10टा बात कहलक कि आइ एतबे नहि जुर्माना हमरा से मांगै छै। ओ तऽ शुक्र मनाउ कि पिछला टोल पर का मनसुखा भैया छलै, सएह जान बचा देलक हमरा। अहाँ से जुर्माना मांगै छलक हँ? तऽ अहाँके की बुझाइया, की बुझाइया? दाय के दाय, आ मारबो केलक, उठा कऽ बजार देलक एक बेर आड़ि पर। आइये ओ केहन मनसा छलै हँ? आ केहन? नहि कहलियै कि हमरा भौजी के पेट में धिया पुता है, से ओ कनि साग सरसों के तोड़ लेलकै तऽ की ओकरा कथी भऽ गेलै? बज्जर खसि गेलै ओकरा देह पर कि हाँ, हरहरी खसि गेलै? दोसर के जजाइत में जेबै साग तोड़ै लए तऽ की कहत? हैं? जजाइत वाला की कहत? अहाँके सखे सखे साग तोड़ि देत, साग तोड़ि देत। इतना साग तोड़ के लेतियै तऽ की ओकरा खेत में अथी भऽ एतना जेतै? तोड़ियो चाहे एते तोड़ियो, बात बराबर भेलै, बुझलियै कि नहि? अच्छा ठीक है, ज्यादा ककरो नहि फसल के बर्बाद करबै तऽ हेतै नहि। अहाँके आब मन करत कि एरोप्लेन पर घुमैके बौआ बड्ड मन करैया, हमरा घुमा दिया, तऽ कतऽसँ हम घुमा देब? ओते औकाइदो रहैके चाही ने, क्षमतो रहैके चाही ने। गेदाय बात गेदाय करैया, जाउ अहाँ। कते मकई के शौक रोटी अरमान खेलहुँ? छलक हँ कि मकई के रोटी आ सरसों के साग खा, शौक में सोहारी आ केला के तरकारी हमरा भऽ गेल। बढ़िया भेल। मकई के रोटी बनेलहुँ? मकई के रोटी ठंडो भऽ गेलै, बना के जाउ, रखले छी। ओहि पर नून तेल प्याज सब मारि के एकदम खा लेब। दूर जाउ, जाउ। हम ने आब कुछो खायब। जाउ जाउ। तेल आ नून तेल बुझियौ तऽ तेल। यौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ तऽ, आँय दोसर के खेती में जेबै साग तोड़ै लए तऽ दोसर आदमी तऽ बाते नहि कहतै यौ? आँय खेती वाला छोड़ि थोड़बे देतै? ओ थोड़बे कहतै सोखे साखे साग तोड़ि लिअ? आँय ककरो फसल है ने यौ, ककरो फसल के क्षति करबै तऽ ओ तऽ बात कहबे करतै, ओ तऽ जुर्माना लेबे करतै। आइ हमरा भौजीके देखियौ बड़ शौक छलै साग खाइके, आँय खेसारी सरसोके साग आ मकइके रोटी खाइके बड़ शौक छलै। आब अहेँ सब कहियौ, शौक छलै तऽ बौग कऽ दैतै पहिले खेतीमे, तकर बाद तोड़ि तोड़ि खैतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे गलती हम केलहुँ, दोसरके खेतीमे जाके साग तोड़ै छलहुँ आ बात सुनलहुँ, ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। अगर एतबे शौक होइए तऽ अपन खेतीमे ओ अपन खेतीमे अहाँ सरसो छीट दियौ आ ओहिमे तोड़ि तोड़िके साग खाउ, ई ने दोसरके फसल बर्बाद करियौ।